हाँ बुआ लाल मोहन। की कहियौ, की? 5 कट्ठा में अल्लू कऽ देलियै या, बुझलही? हाँ। देखै छै कीना बेसाहा पड़ैया, महगाई कते भऽ गेलै से नहि देखै छही? हाँ। महगाई तऽ से बड़ है। की कहै छै दीदी, ताहि दुआरे कहलियै एहि बेर 5 कट्ठा में अपने अल्लू कऽ दै छियै, बुझलही? अपने रोपि देलक अल्लू 5 हाँ, कट्ठा में? दीदी, नहि? अपने रोपि देलियै। अच्छा तऽ हे की करबह जे पहुना लिअ एलियै, बुझलह? अबै हौ आइ? हाँ। ई सार के आबऽ दही नहि आइ, देखी ने हमरा दीदी के जे मारे है पीटे है, से कथी लए आबऽ दही आइ सार के आइ। की करबह बौआ, हे केकरा घर में नहि झगड़ा लड़ाई से होय तऽ है? होय है दीदी। आँय? बुझलही? तऽ अबै है, आबऽ दह। हाँ हाँ। आ हमरा विदागरी कऽ दऽ, हम चलि जायब घर में, फेर धिया पुता है, उ छौड़ा है, तऽ देखते छौ जे कते कमाइ है उ छौड़ा। हेतौ हेतौ दीदी। आँय? जे हो दू ढोबा कमाइ है, उ तारुए तारी में सब निपटा दै है, बुझला? तऽ अपने रहने हमरा सब कुछ घर देखब सुनब ओ तऽ पड़ैया। हइए है दीदी, बुझलही? अपने नीक रहबे तऽ सब कोइ नीक है। हाँ, ओ तऽ बुझलही? बुढ़बा के पीत लहरलै तब मारि मारि पीट के हमहूँ पीते तामस से जे चलि अयली, तऽ आब जे से हमरो ज्यादा बहुत दिन भऽ गेलै। ठीक है, ठीक है, हेतै दीदी तऽ। आँय? चलि जाइए, सनेसो बना दियौ दीदी तऽ। देखो बौआ, सनेस तो हमरा तो नहियो देबा तऽ हम खुशे छी के। अच्छा, कथी ठीक है। सनेस बनेबा? ठीक है। जेहा कुछ है घर में सेहा लऽ जेबी, जे घरे बुआ तेतरी है कि ने, हाँ। ओ आशा लगेने रहे गई ना, कथी लऽ कहली? आगे दीदी। आँय? तऽ हमर भगिनियो हती बड़ी टा भऽ गेल। ए जुआन भऽ गेलै, देखबे नहि केलक, ज्यों जुआन भऽ गेलै, बुझलह? हमरा तू कह गई माय, तो कैला चिंता करै छै? भाय के जे एलियै से तू भी नहि दैत रहै माय, हम केना रहबै, बुझलह? तऽ हमरा जे छै आब ज्यादा अबै बुढ़वा तऽ हम चलि जायब की? हेतै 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 हेतै, चलि जइहे दीदी। ठीक है। ठीक है। ठीक है, जाओ। अखनी कतऽ जाइ छै काम करऽ? जाइ छी कनि ओहे अल्लू पर, देखै छियै सुगर सब कोरि दै है, की कहियौ दीदी। हाँ ठीक है, ओ जाइ देखो। छी, हाँ। देखै छियै सुगर कनि सब तऽ काल। सबके आलू नहि रहऽ दे, जाओ देखियौ उ। ठीक ठीक। देखियौ, जाओ। बाप रे बाप, कते दूर है घर, रस्तो छी भुतला गेल, केम्हर जाउ केम्हर नहि। यौ साहेब, हरपरियापुर केम्हर छै? आ यौ टोलीके कोइ नहि, गाँवके लोक बहिरा छै भऽ गेल की? अच्छा अच्छा, बुझि गेलियै, इएह रास्ता जाय पड़तै। गे बुढ़िया छै, गे गे बूढ़ी, गे बूढ़ी। चलि अयला? चलि एली। कनि मोटा ढर पहिने, बाप रे बाप। मोटा मोटा धरियो, ए, एते लादि के कैला लऽ आयल हग से? हँ, ठीक छै। हाँ? बाप रे। देखऽ तऽ। बाप, डाँट टूटि गेल, की कहियै। सब ठीक ठाक हौ कि नहि? हाँ, बड़ बढ़िआँ छै बौआ। जे है से कहल बोलू, अल्लू पर माटि चढ़बऽ जाइ छै बौआ। एखन तऽ गेलियै कोदारि तोदारि लऽ कऽ अल्लू पर माटि चढ़बऽ। ओ चल। बुझलह? चल, छौड़ा सब देखै छी कोनी खींचियौ। हाँ। कनिया पहुरिया सब कहीं मायके ल जल्दी लबथिन। छौड़ा दारू पी कऽ कहै छै उहराइले रहै कतौ से कतौ। छाड़ा तऽ ओतने करम में रहबे करते, पीते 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 बर्बादे है। बौआ, तेतरी के की हाल चाल है, कह ना। कोनी हो, मार कोनी हो। मार कोनी है? कहीं माय के लेने अब है, छोड़ी छिड़िया लगी, देखबे करती मिर्गिया हो। आ मौगी जे है मरुआ वाली, से ओहिना करते छो? ठीक कहै छै बुढ़िया, तहिया से तोरा हम मारि पीट के भगा देलियौ। हाँ। तहिया से नहि खाय ला नहि पीला पूछे है, टेरे भऽ कऽ बजै है। हाँ, तऽ तें ने हम कहियो तोरा आँय जे हम नहि करबै तऽ के करतै? आँय, आइ हम जे घरे रहती तऽ तोरा ई दशा रहितो? अच्छा हे, कोनो बात नहि, पीट तामस मे रहियो तो नहि मुँह लगेत तऽ नहि मारतियौ। ठीक है, चल, हम चलऽ के लेल तैयार आब छी। कतऽ गेल? के? लालमोहन। रे बौआ, लालमोहन छै? लालमोहन रे बौआ, होतै कतौ कोदारि लऽ कऽ खनते गेलैया, बुझलह? लालमोहन के बौआ सब ठीक ठाक है? हाँ, बड़ बढ़िया है, बड़ बढ़िया है सब। हम कोनो काम धंधा नहि करै छलियै, कहलकै जे दीदी तो खो आ गोर लगै बैठल छियौ रह। पहुना। खुशी रह, खुशी रह, की खुशी रह। हाल चाल है? ठीके ठाक छै। आ बौआ सब ठीक है ने? बौआ सब सब कोइ ठीक है। की कहिए, नहि मारती पीटती। बहिन के कह कि बहुना बजे हौ तऽ मुँह लागल, कैला तू जवाब दै छी? कथी ला दीदी तो राजे जवाब पाट ला दैत रहै कथी? छै पहुना के कोनो चीज में। बौआ, हमरा नहि रहल जाइए तऽ हम एकटा बात कहि दै छियै, बुझला? घरके अथी देखै छियै कि ने, तऽ हमरो नहि रहल जाइए तऽ हम कहैत रहै छी जे तू हमरा पर कैला बजैत रहै छह? हम घरके तऽ स्थिति देखै छियै, ओ छौड़ा है से पिबकरे है। जे कमाए है 2 ढौआ से पीही में उड़ा दे है। मरुआ बाली जे है से उ सुतले रहे, घर के कोनो काम धंधा नहीं करे है। देख बौआ अथी लालमोहन, बेटी पुतोह ककरो कोई है? कोई केकरो नहीं है, बुझल वएह बात कहै छी कि तू खो पी टेंशन नहीं, बुढ़ारी में हम तो खटते छी की कोई फूस वाला घर में छी रह, पाई देती तो हमहूँ डुमा ला लेती पीट ने ना। दम है कि वएह बात लम कहै छियै, झगड़ा झाटी नहीं कर, पीट तामस में हाँ बहिन के मार लिह कहियो। अरे ठीक है पहुना, तो लइए जेबो दीदी के त। बाप रे बाप, बौआ सब मार कोनी है, नहीं लऽ कऽ जेबी तऽ केना होतै? कन्या सब नहीं खाय पीला दै है, बड़ दिक्कत होइ है, बुझल लालमोहन? ठीक है तऽ हेतै पहुना, तो सब तैयारी कर जाके, हम जे छै कनी 5 कट्ठा आलू केने छियै ओही पर कनी जे अच्छा, छै, अच्छा। हाँ, हाँ। सुनो ना बुआ है 5 कट्ठा पोखरी भीड़ पर छै। हाँ, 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 हाँ। भाई तो कोई ना आलू 5 किलो धर है तो कोराती तब ने देतो कि गाछे दऽ देतो आलू कोरा तो तोरा टायर भाड़ा क के आलू पहुंचा देतो। आय हो फागुन में कोई बा। हाँ, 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 फागुन में हम कोई दिन 5 किलो गए नहिरा के हक बनी माइक बुझली। हाँ, हाँ। कहि लग कोई भाई के लालमोहन के। बौआ देतै कोरा नहीं दह आलू, माघ माघ में कोरेतै। ए 5 किलो नहीं पहुना 10 किलो देबो। टायर भरि के, टायर भरि के आलू देतै, कहतै जब हमर बहिन खायत, बुझल नहीं कहतू। आ बौआ भेटुआ के बियाह कोल कहाँ के लिए पहुना कहै छियो, एगो लड़की देखत तू देखबे नहीं करै छ, अच्छा, अच्छा। खेतिए बाड़ी में ओझरायल रहै छ। अब अपना गांव में एगो लड़की न है भुखिया के बेटी। हमहूँ तो एते दिन से यही छी तो हम क्या नहीं गेली, तोही छा घर है। अरे भुखिया के बेटी न, भुखिया के हाँ, हाँ, तकरे हाँ। बेटी से करा देबै अथी भेल गोगना के की हाँ, हाँ, लालमोहन हाँ। तो हम जाइ छियै बड़ सब में होय। ठीक, ठीक, ठीक। चल ना गे बुढ़िया, चल हाँ ना। बुआ दहे तो जा काम कर ग, ठीक है, ठीक है दीदी, हम दुनू के जाइ छी के। ठीक है, ठीक है, हाँ, दीदी, ल ला मोटरी ल ला। अही ल लिअ न मोटरी। आब हमहूँ भेल जे कनि डाँट पीट दुखाय, बुझलियै? जा मोटरी बुढ़वा ल कइले फेर जा। हमरा कतऽ गेल है? हाँ, चलू ना, चलो ना, आगा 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 चल ना तो। अच्छा आगा आगा चलो, आगा आगा चल, चलो तो। बाप रे बाप कते दूर है की कहूँ। ए बाप रे भर धूप है, ठंडा में बैठ जाइ छी पाकड़ी गाछ लग। हाँ है बड़ थाकि गेल, चल कनी। नहीं दे पाकड़ी गाछ आमे गाछ लग बैठ जाइ छी। हाँ ठीक, कनी सुस्ताला, सुस्ताला तऽ चलै छै। कनी हमरा मोटा धराब लाओ, सम्हारि कऽ धै। हाँ कते ठकुआ भाई भौजाइ भऽ गेल की कहियो। ए बाप रे भाई भौजाइ के माया रहे कि ने, जे दीदी हमर दिक्कत नहीं करे, खाए पिए निक से, निक से रहे। नहीं देखे छो भाई भौजाइ के माया बात होइ छै। ई लालमोहन कते मेहनत करेगा, बड मेहनत, बड मेहनत या है। भरि दिन रहे गाछ खेते में, ओहि आलू कोरलक, ओ खेत कमेलक, भरि दिन। लालमोहन के बहू कते बदमाश छै गै। नहीं हे, खटेने रही के बाजे में कतनो बदमाश, कतनो बदमाश है तो आइ जे है से हमरा कुछ आइ तक नहीं कहलक। हाँ की करबी बुढ़िया की खेलकै की पिलकै, हाँ कथू नहीं आइ तक हमरा कहलक, बुझला? तो हमरा मानदान करैए, तेन से हम बुझै छी जे नहिरा है। हैं एक लपकने चलि अबै छी, 10 दिन रहै छी, खा पी कऽ फेर चलि जाइ छी। अच्छा वएह नुआ देलको विदाई में, बुझाइ तऽ ना बुझा पेनहत तेहने नुआ देलको तोहर भाई भौजाइ के। देख पेन्हल है अखन ते सील तोड़ि कऽ हमर भौजाइ अखन ते सील तोड़ि कऽ नुआ के देलकै। चल चलू चलू चल, आधा पर रास्ता पर हम तोहे। हाँ तोहे ला, आवे बड़ा पर। हाँ चल, रात हो जाए, जुग जमाना खराब है। हाँ चल, वही रास्ता तक। हाँ चल ना पोखरी भी पर। हाँ चल गए बाप रे बाप। चल अब चलि आयल छी के। हँ, कनिक दूर आर चलबा, मन थाकि गेल। चल चल चल, है थाकि गेली। थाकि गेल, मोन थाकि गेल। मन चल। थाकि गेल छै। हाँ, कहलियो घर के तोरा हे जे टेम्पू कहला हँ, तऽ तो कहला बोले पैदले हम चलि जायब। चल चल, टेम्पुओ नहि चलै। नहि चलै, देखै छौ एकोटा टेम्पू चलै? भठेरे तऽ भठेरे। बठेरे चलै छलै, तै लए कहलियो कि ओहि से टेम्पू के कहलै लऽ तऽ आ दुनू के बैठ जैती, चलि जैती। हँ, चल आब चलि अयली। कनियो सब गोटे पैरा टोकट माय के नहि अनलकी। बाप रे बा, गेट लगले ने छलै ने। अच्छा। चल याद ना। ओरिया के ए कनिया मरुआ भाई के हल्ला गोरी। घर खोलो ना है, देखो ना। घर खोलबी? हाँ हाँ, घर खोल दे। बाप रे बाप, कनिया सब कतऽ है? गे बौआ। बौआ के हल्ला गोरी। गे बौआ, तेतरी छै, तेतरी। चलि एलही ने? हाँ गे बौआ, जा। चलि अयली। गोर लगै छी। खुशी रह बौआ। गोर लगै छी। खुशी रह बौआ। पने मोटी धर, मामा देलकू ठकुआ सब बना कऽ। छठि ने के। हाँ। छठि में के की ओरिया करियै? के धरै हा। हाँ, धर। घर में धोय अबै छियै। हाँ, लऽ जा। आ उछाड़ा भौजी के कतऽ छौ? गेलक? या घर में सुता। उछाड़ा के भेज जाता। ठीक है। की कहियो। बड़ टेम्पुओ वाला छै। खुश रह बौआ, बेल ढुकबा। खुश रह बेल टुकबा। अरे तो घरे में घुसियाल रहै छी? नहि, कतौ काम धंधा है तऽ कथी करतै? नहि लगे हो काम धंधा? ना। आज काम बंद छलो, ठेकेदार नहि छलै आयल बुझा। अच्छा, आइ बैठले छही तऽ। हाँ। आ मौगी कतौ मरुआ वाले? वाह है। देखिए तऽ बेटी आबि के गोर लगलक, बेटा गोर लगलक, आ मौगी के एको रत्ती शरम नहि जे तऽ हम कथी करियै? कैला एलियै? गे मरुआ वाली छै? हाँ, कथी कहै आइ छी? गे के तोरा एको रत्ती लाज नहि लगै हौ जे बेटी गोर लगलकै यऽ मतारि के, बेटा लगलकै यऽ, तऽ हम लगै छियै कि नहि लगै छियै? तोरा एको रत्ती लाज नहि लगै? कथी के लाज लगतै? हे कनिया। देखै। हे हटे प्रेम से ले ले विधाग करा कऽ, बुझलह? सब हिल मिल कऽ 10 रहब। दिन छोड़ि देतै। तकर आरो छोड़ि देतै 10 दिन। के बात नहि, गोर लागल माय के। अरे सबके घर में हल्ला झगड़ा होय, गोर लागल। नहि। लागल ने, की करबै? खुश रह कन्या, खुश रह। खुश रह, खुश रह। कथी सब देलक भाइ भौजाइ? देखो हे। हाँ, दुनू गोरा बतिया, हम अबै छी कनि शौचालय से। हाँ हाँ, जा जा, तो जा। हमर भाय भौजाइ ते तते मानदान करै छलियै। हाँ, आबत ना इधर माय, आबत ना, बैठत ना। आ बैठत। घर में नहीं जाब हम। कैला? घर में आबत ना। देखो तो बेटा पुतोह के घर में हम जाब? तऽ हाँ? हिनके घर द्वार छै, रहत ना। असोर, हाँ, बैठत असोरे ना। पर बैठे छी। बैठत ना तऽ। ऊ कथी कहे, बौआ सब ठीक है कि नहि? हाँ, बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। ई चलि गेल सब दिन तऽ नहि निक लगै छलै एको रत्ती। की कहियो, नहि नहि नीक लगैत ह तो हमरा। तऽ बुढ़बा जाके कहलकै ये से गे चल ना। धान सबके पाकि गेलै। भऽ गेलै? हँ, भऽ गेलै। देख, हमरा वएह कहै छलियै जे मरुआ वाली कि हम अपने जेबी तभी अल्हुआ कोड़ेतै, तोरा बुते तऽ नहि होतै हम कोड़ल। बादो बनै छी, देखने केनी के नहि तऽ हम केना चलि जैतियै? हाँ, तऽ वएह हमहूँ सोचै छलियै कि कते जल्दी होत हम जायब अपना घर। हाँ। बाबू कतऽ गेलैया? बाबू गेलै बाद लेटरिन गेलियै, कहलकै जे लेटरिन से अबै छी। बुझल तऽ देखो, सास पुतोह सब जते हिल मिल कऽ रहबा तऽ हमर घर आश्रम कहिनो। छोटा लोग, हमर प्रोग्राम अगर नीक होय लागल, सब्सक्राइब करब, शेयर करब आ दोस्त यारमे कमेंट करब। कमेंट करब। हम लाल काकी, श्रोता लोग, जपस हमर कॉमिक अहाँ सबके नीक लागे तऽ सब्सक्राइब करू, आगाँ बढ़ाउ। जय मिथिला, जय मैथिली। हमर नाम तेतरी। अहाँ सबके नीक नीक लागल सोचा लोग, बेल आइकन दबाइ, लाइक करब, घंटी के बटन दबाइ। हमर नाम मरुआ वाली, सब गोरा के प्रणाम। लाइक करू, सब्सक्राइब करू, हमरा चैनल के आगा बढ़ाऊ। हमर नाम है भुतवा, सब्सक्राइब जरूर करू।